जाय दू ना माइया। हे कनिया, तू चलि जेबा तऽ हमरा के देखभाल करतै, कह तऽ। आइये जिंदगी भर के लागी हम जाइ छियै, साल भर ला जाय दू, घूमि फिर लेबै, देख सुन लेबै, तब हम चलि आयब। हे कनिया, उ जाइ है लुधियाना काम करे, उ जतै ड्यूटीमे, तू अकेले ओहि कोठलीमे कथी करबा? आ अइए रहै छी तऽ दुनू साउस पुतोहु दुख सुख तऽ बाँटै छी। तोरा कतहु होइ छौ तऽ हम कऽ दै छियौ, हमरा कतहु होइ छै तऽ तू हमरा करै छह। आ लेकिन तू जे अहाँ बात नहि बुझै छी बुढ़िया। मान कऽ चलू अहाँके बेटा काम करऽ चलि जाइ है, फेर खाइके दिक्कत तऽ होबे करी है। आ हम रहबै तऽ टाइम पर खाना बनबी, टाइम पर नाश्ता बनबै, कनि दिन खिया पिया देबै, आ फेर हम चलि आयब। हम नीमन बात कहै छियौ, बुझलहो? के लऽ जाइ छी अपना घरवाली के? ओहि जे कमाइ जाइ छी तऽ तू केकरो देखै छौ एहने सन? कोइ कोइ जकरा नहि है साउस ससुर से चाहिए, आ तोरा तऽ हम छियौ। कोन बूढ़ भऽ गेलियै जे अहाँके काम धंधा करऽ नहि होतियै? आ रहि गेली बड़ बीमारी के तऽ वाही कुआ बाली, कुआ बाली के अहाँके बजा लेब। कुआ वाली सुनैत रहै छै। नहीं, हम जायब, हम नहीं कुछो, हम जायब, हम जेबे करबै। कतौ नहीं घूमऽ फिरऽ गेली, जहिया से बियाह कऽ के आयल छी तहिया से एहि घर में काम करते करते मरै छी। अच्छा, नहीं काना, नहीं मानबा तऽ जा। अब हम कथी करियो? लोग सब कहते छै पुतोह के जाय देलकै, ओहो जाइ ही कमाए। जाय जाउ माय। हाँ, जा ना, तैयारी उयारी भऽ जाय। ई बाप रे बाप, करै छै से चमक छैलो लेखन। एकरा सन तेना कोनो पुतोह हुए नहीं रहे दुनिया में। देखलिए एकरा सन पुतोह कोई नहीं छै। हम जतऽ जायब ततऽ राम जी है, सीता जी से जतऽ जतै वनवास ततऽ चलि जतै। सब धान कटा गेलै, एकरा बान्हि के उठा के अथी कऽ दे पड़तै, गहूँम छीट दे पड़तै। जा असगरो भैया। हाँ विमलेश, कहाँ चल रहा दुनू कोई? जा रहल छियै, यात्रा केने छी भाई। ए, कतऽ बाहर जाइ छा? हाँ, लुधियाना। ए, तऽ तू भोजो करे जाइ छौ? हाँ भाई, एकरो कहलिए घुमा फिरा दै छी, बड़ जिद केने है तऽ लऽ जाइ छियै एहि बेर। ए, तब जाब तऽ भौजी, आब तऽ शहर में रहब, तब तऽ शहरिया हवा पानी लागत। गिरजा, केहन बात बजै छी? ए, तऽ सहिए बात कहै छी ने। हम गाँव में रहै छली, घरे काम करै छली, तऽ कनिका कारी भऽ जाय, उहे कनिका उज्जर भऽ जाय। हाँ। ने? से तऽ सही बात कहै छी। आ मेन बात है कि की कहियो, हमरा तऽ कनिका टेंशनो होइत रहै, एकरा बोले उले अभी न है। आ जाइ ओया बेसी एकरा मन लागल है नाव पर घूमे लागी। ए, हाँ भौजी। पनिया जहाज में घुमा देबै। अच्छा, कोनो बात नहीं। आ भौजी के सुख लागल तऽ जा घुमा फिरा दियौ। बेसी दिन नहीं रहबै ये बुआ, जाइ छी आ साल भर घुमि फिर ले तऽ फेर हाँ, एक चलि डेढ़ एबै। साल में एकरा फेर पठा देबै। अच्छा, एक आ डेढ़ ओना साल में- हम कहलियै कि नहीं जाओ ना, खर्चा बर्चा जब यहाँ तऽ बेसी भऽ जेतै, तो ई जिद केने है। आ बात तऽ सही हो भैया। आ भौजी जाइ चाही तऽ की करबो, घुमा दो, चलि अतै। हाँ हाँ, ले हे बस के ओना टाइमो भऽ गेल, हमरा जाय दो। आ ठीक है भैया, ला। ले, आ खुशी रहिए भाई। ए, हाँ, हाँ। हमरा कनिका माई के देखिए रे। अच्छा ठीक है भैया, हम देखबै। कोई नहीं करे उड़े वाला, बुढ़िया के बराबर रह जी, 2 या 4 दिन पर बुखार लगी तऽ कनिका दवाई उवाई कतू तऽ आनि दिए। आ ठीक है भैया, हम देखबी काकी के। ला। हाँ, आ चलो। बढ़िया से आ जा। हाँ हाँ, हाँ। है फोनो जरूरी टाइम पर नहि रहै छै लगैत रहै छै। कतबो तखन से लगबै छियै। आ पैसा कहलकै काल्हे देबै, आ काल्हि साथे आइ भऽ गेलै। कखन देतै नहि देतै? हँ, लगलै। खाली मोबाइले चलायब आय। अरे बा, कथी भऽ गेल अहाँके? देखियौ तऽ उच्छन वाली दीदी के घर वाला कते बढ़िया, ओकर बात मानी है, जे कही से से करी, आ यहाँ छी निकम्मा जखा बैठल, कोन चीज कहै छै तऽ कह दै छै। देखियौ तऽ उच्छन वाली दीदी के घर वाला केना लुधियाना लगेले घुमाबऽ लागे, यहाँ अहाँ के लऽ जाइ छी कतौ हमरा? है, अहाँ लुधियाना, हसाम, पंजाब जे कहै छियै लगेले है, तऽ कथी हम ओहि सार जकाँ मूर्ख छी कि घरवाली के लऽ के घूमैत रहो? ए, आब उ लऽ के चल गेल तऽ उ मूर्ख भऽ गेल। अहाँ के जे कहै छी चलू जनकपुर, कान में के कीन देब, नाक में के कीन देब, तऽ सुनै छियै आय कहिन को? तही दुआरे अहाँके लऽ के नहि जाइ छी कि अहाँ जाइ छी घूमे लागी आ किनाबऽ लगै छी कान में के तऽ नाक में के तऽ पायल तऽ ई तऽ ओ ने हमरा काम कर दै छी ने अहाँ अपने करै छी। हमी छियौ नै जे यहाँ पर टिक गेल छी, दोसर मौगी रहित ने तऽ भाग गेल रहित। ए हे, जेना एकरा कमा के हम देबे ने करै छी खाय लागे, तेना ई टिक गेलै हमरा पे। जाउ ने जहाँ जाके। दुआ कमैले खटैले से घर वाली रहि जतौ आय कि ओकरा मुंह में केने देबी, कान में केने देबी, लिपस्टिक ने देबी तऽ केना रहतौ घर वाली आय? कोन कोन अक्कल कमर, कोन कोन सोचे छी? हे गे कनी के बेटी, ज्यादा फदर फदर नहीं कर, बुझले कि नहीं? वो लिपस्टिक आ वो कान में के नहीं, वैसे पेट भर जातो, बुझले कि नहीं? सारा धुआ हमर मतार के हतु से कन्ही कहै छी आय? तो त तोर मतारी छै ना ना तक जे ना तक तक केकर बेटी कहियो हम? अरे सरधुआ, आ तोहर बाबू निम्मन हूँ, नेंगरा बाबू जे ना चलत रही हूँ आय। चुपचाप रह, ज्यादा हमरा बाप पर नहीं जो। आ तू हमरा मतार पर जाबी? खाए लागी जुड़े छौ घर में तो वह खा के रह, आ जे घर द्वार में उसे लगा के रह, आ नहीं बेसी फदर फदर दिमाग चलो, बुझले? हमरा जेना करबे त हम तोरा पर नहीं टिकबो, चल जेबो अपन मम्मी ला से कह दी छु। आ तो हां चल ना जो नहीं रह तो जहां जाए के तहां चल ना जो, के रोकने हो तोरा? सरधुआ, हमरा जे नहीं लागे बे ले लागी ने त टांग काट देबो। हां हां जो ना, जय महीना रहतो रहे के मान तय महीना रह जइहे, कैला जब हम तोरा धुओ देखे लागी गे। चुप रे, लास्ट शरम त लगबे नहीं कर, चल अभी तोरा। केना के हमरा कपार में सट गेल। होशियार भैया, केला तो लड़ी छा? हे कैला लड़ै छी, दिन राति रहै छी, जेहो ने सेहो बात के लागे रहै छै हमरा साथे झगड़ा कर। कहते रे एते नीक कमाइ छी खटाइ छी देबे करै छी तैयो झगड़ा करै छी। नहीं बौआ, ई हमरा झगड़ा करी, हम तोरा से झगड़ा कर छी सरधुआ आय। हे। दू मर्द, हमरा त बुझाइ हो तोरा से कभी बियाह शादी भेल हो आ एको गो धियो पुता नहीं भेल हो तब न लड़ी छाती जी खा। आ बुझाइ एगो दूगो धिया पुता भ जतो तब तो बुझाइ तू दुनू गो भीने भ जाबा। रे भाई रे, असगरुआ भैया न है। हाँ। वो अपना घर वाली के लगले कहाँ दुन कत लगले लुधियाना, लुधियाना लगले है। हाँ, ई कहै छै अब हमरो शहर बाजार घुमाओ, कहते है हम ओहन मर्दा बाची कि ठाठ मर्दा बाची। ए तो लुधियाना जा लागे भौजी रुसल हो। ए ओये कथी है, ओये जायला मार करी छे। हाँ। आ दुए दिन रहब त फेर कब हम घरे जायब त भैया काम करते कि यहाँ के लके हुआ ओये लुधियाना घर, लुधियाना घरे करत रहत। हां से सिखा दहे। अरे बौआ, बड़का बड़का बिल्डिंग सब रही शहर तो में। ये खाली बड़का बड़का बिल्डिंग है, गाड़ी से मात्र चली है, गांव जी खाना है नहीं निमन लागत अहाँ सबके। कार सब होते ना? नहीं नहीं, आब अहाँके देउर समझेलक तऽ बड़ बढ़िया समझ गेलियै, आ हम जे कहै छी तऽ हमर बात केला कटाइन लगैया? दुआ तऽ तोहू कहती निमन से तऽ हम नहीं समझती हैं। ई तऽ ओहिये जे देखियौ, ओहिये अहाँके हम लइयो जायब तऽ अहाँ भरि दिन रूम में रहबै तऽ रूम में कथी मच्छर मारब, आ हम भरि दिन बाहर रहबै अहाँके मन लागत? देखियौ भौजी, गाँव में जे रहै छी तऽ ओकरा बजा लेली, ओकरा ला जाके बैठ गेली। शहर में ओना नहीं होइ है, शहर में केकरो केओ नहीं बजबी है, मन खराब होइ है चाहे कुछो होइ है केकरो केओ नहीं देखी है। उ जिद छोड़ दू आ जेहे घर में मिली हबे भैया कमा के दैया ओही में खुश रहे के कोशिश करू। हाँ। बुझली? हां, ये हम नहीं जेबे आब। आ बुझलियै ने नीक से? आब ओते जे कोनो चीज जरूरी पड़ैया तऽ हमरा कहि दै छी तऽ हम आनि दै छी, जरूरी नहीं है जाइके। आ मेला ठेला रहै छै तऽ ओहन में लऽ जाइ छी की रे भाई? एकदम हैं? सही। लू चलू, नाश्ता उस्ता बनेने छी, एकरो दियौ खाय लागी। नहीं हम नहीं भैया, हम जाए छोड़ो नहीं कनका चोरी होने की तो दून देख लियो झगड़ा करी त हम कहले कैला भैया सब हल्ला करी है त आके कनका हमहू देख ले लियो। जा जाने करा झगड़ा जा। हो ते ले ले ले, हो जा। ले। काकी कथी भई हौ? बोखार लागल रे। असगरो भैया कहिया आतौ? रे हमरा कहाँ कहने हो कहिया आयो तू से। आ देख त भौजी के केहन मन रहले या, बूढ़ सास घर में रहले या आ छोड़ के चलि गेलो, अभी किया करतौ? दवाई उवाई लेला कि केना? नहीं ले लिए रे बौआ, करबो न कैलिए भनसा। आनि दियौ त हम त चौक पर से। हाँ कतौ खाओ ला ल लिहा। देखियौ बहुते बोखार बुझाइ हो। बाप रे, कते बोखार है। असगरुओ भैया के कोनो चीज न है। भौजियो के कहलियै त तोरो पर माया निकलको, आ देखी अभी जाके बैठल हो मरैत रह, आ भैयो ने कुछो कहै हो, 1 साल से बेसी भगलू गेला। रे बौआ, कई महीना भेल रहै कुआ वाली में फोन केने रही कनिया, तऽ कहलकै माय नीमन से रहू, नीमन से खाउ। कथी नीमन से खायब, कथी पियब? मन खराब होई असगरे हमरा बुते धंधा कार होते बौआ रे। उहे बात है, अभी बूढ़ शरीर भेलौ, कनिको भैया सबके तऽ माया करऽ चाही ने। हाँ, उ छोरा तऽ फोने नहीं हमरा कलकौ, कहियो जे कहितो माय के आन छे नहीं। उ जाके बिसरि गेल होतो घरवाली के, अब सेवा करैत होतो भैया, माय बाप कतौ रहे। हाँ, संगे उहे लगल करैत है। होतो। काकी ढोआ हुआ हो, हम दवाई आनि दै छियौ। नहीं रे बौआ, दवाई ले ली ओहि दिन तऽ सब ढोआ निघटि गेलै। तऽ ले ने, हम चौक पर से लेने अबै छियौ, हमरा दऽ दिअ भैया जहिया भेजतौ ने तहिया दऽ दिहे। खाऊ ला कतौ लऽ होते लिहे। होते ले हम जाइ छियौ। माथा दुखाइए बड़ जोर, बाऊ हो बाऊ। अम्मा जी कैसे है आप? खाना पीना खाया ना? ठीक छी। ये कते सुंदर बजै ही ये। ए, सुन। हाय। हाँ हाँ हेलो। नमस्कार। कनिया हेलो। बा गे गे कैला तू बजै छै अपने भाषा बोल ना सर। हम एते दिन से रहै छी से हम तऽ सिखबे नहि केलियै ओहिके भाषा, एके साल में अम्मा जी आ माम जी करै छी। ओ बाऊ नाक कटती दांत वाली। अहो होशियार छन भैया। हाँ वो देखो ने 1 साल गेली भौजी बाहर त खाली हिंदी ये छोटी हो, खाली हिंदी ये में बजी है। त Thank you so much देवर जी, आप मेरे बात सब समझते हो। इंग्लिशो बजही रे। सुनते टैलेंट। गेदैया गेदैया के कते बढ़िया भाषा बोजी दीदी, बुझाई कते बड़का घर के बेटी। कन्या जी, आपको तो एक बाजी कॉल किए थे पर आप आए ही नहीं, तो मैं क्या कर सकती हूँ? सरधुआ नहीं जाई देलु कहीं। ए होशियार चंद जी। हाँ। क्यों आप नहीं आने दिए कन्या को? ये भौजी, अहाँ जे कहै छी कैला नहि लऽ गेलियै, एकरा जे लऽ जैतियै आ कहीं जे अहीं जकाँ बाजऽ लगितै तऽ अहाँके भाषा हम पकड़ ही नहि सकै छियै और एकर भाषा हम पकड़ सकतियै। ऐ ऐ, तुम अपना मुंह बंद करोगी? क्या हो गया जी आपको? इधर आते ही आप अदल बदल हो गई तुम है। समझती क्यों नहीं है? ये गांव घर में उधर का भाषा नहीं चलेगा, अपने भाषा बोलो ना। ये स्वामी जी, आप क्यों डराते हो? अम्मा जी, थोड़ा सा एक गिलास पानी दीजिए ना, कंठ सूख गया है मेरा। तखनी से सुनते सुनते कान भरि गेल, अंटू फांटू सुनै आब। ओए पढ़ गेल छलै, लिख गेल छलै स्कूल में, ई हम सुनैत सुनैत मन हमरा पिता गेल आ ई इहे करल ला लगले। खोलमा पेन के आयल, चारि गो आँखि बना के आयल। माई, तू हमरा पे केला खिसियाई छे? देखा देखा, तू बात सुना दिया ना तुम हमको। अम्मा जी समझते ही नहीं तो मैं क्या करूं? गे इतने लोग के गाड़ी में मेरा घोर बेइज्जती हो गया। चुप, तू अपने से एगो बेइज्जती बुझले। तू बजी छै केला कहै छी जेहन देश तेहन बेस। तू ओहि देश में छले तऽ बजैत रहले तऽ बड़ बढ़िया, ओहि देश में एले तऽ अपन भाषा बाज ना। क्यों? नहीं। मुझे नहीं। वो ये भाषा अच्छा लगता है तो मैं अपना भाषा क्यों बोलूं? तऽ अच्छा लगैया नहि कोनो बात छै, अहाँ बाजू ने भाषा, लेकिन अपना गाँव में जही दिन लागे आयल छी तही दिन लागे अपन भाषा बाजू। ए, ए भाई, ए, एक बात मैं तुम लोग को बोलता हूँ, तुम लोग कभी जाओ, मैं तुम लोग से बाद में चौक पे मिलता हूँ, जाओ। अरे भैया, तुम तुम्हारा हिंदी। बीबी है। हाँ, ए, मेरा सॉरी बीबी। सॉरी यार, तुम लोग जो, तुम लोग जो। ए चलो, ए चलो। ए तुम भी जो। आ ठीक है ला। चौक पे मिली है। चलो। दीदी। तुम भी जाओ ना, तुम भी जाओ। हाथ गोर धो आ चल। ए बैग उठाओ, अंदर चलो। अम्मा जी, थोड़ा सा बैग ले लीजिए ना। बाप रे बाप, आगे माई गई, तू छोड़ दे, छोड़ दे। हे की करबी, एगो छली वही पार के बुझली, ओकरे जोरे छली संगत भऽ गेल। हम तऽ भरि दिन रहलहुँ काम करैत, ओकरे जोरे बैस बैस के बैस बैस के एक साल में पूरे पक्का भऽ गेलहुँ। तू अइ जरा ओकरा नौकरी लगा दही, ठान ठुन बल तू बनिए। ये हम अइया रहबे ओइया ठान ठुन ओइया जाय जे बेची ओहन काम न होइ छै। चल, हम चल घरवाली ना। के छोड़ के अकेले ओइया हम नहीं जाती करबो।